शरण में तेरी। हकार हकार हकार। श्री श्री 108 श्री कृष्ण पूजा समिति बसौली हरेक वर्ष जना अहू बेर भव्य रूप से भगवान श्री कृष्ण जन्म उत्सव मनावल जा रहल अछि। जाहि में अहाँ समस्त भक्तजन से आग्रह भगवान श्री कृष्ण जन्म उत्सव में शामिल भ क पुण्य के भागी बनी। जोरे जोरे निठुर कन। जाहि में आबि रहल छथि 16 अगस्त के राति में मिथिला के सुप्रसिद्ध कलाकार माधव राय और 17 के दिन और राति और 18 विसर्जन के दिन कमल जागरण अपन प्रस्तुति देता। निवेदक श्री कृष्ण पूजा समिति बसौली। स्थान उच्च माध्यमिक विद्यालय बसौली, प्रखंड रहिका, जिला मधुबनी। तैं बिसरबै नहि, 16 अगस्त के रात्रि में भगवानक श्री कृष्ण जन्मोत्सव में तन मन धन से सब गोटे शामिल जरूर होई।